दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली आइ बात करऽ जा रहल छी राजधानी आ नाम के विषय में। जब प्रदेश नंबर 2 के बात करी तो चैत 4 गते नाम आ राजधानी के लेल चुनाव भेल रहे, लेकिन सब दल के अपन अपन अड़ान के कारण एकर निष्कर्ष लागऽ नहीं सकलै। पिछला समय के बात करी तो प्रदेश नंबर 5 सेहो प्रदेश के स्थायी राजधानी आ नाम तोकि चुकल छै। 7टा प्रदेश में से 1 नंबर प्रदेश आ 2 नंबर प्रदेश के नाम तोकैला बाकी छै। जँ 1 नंबर प्रदेश के बात करी तो 1 नंबर प्रदेश के राजधानी तोका चुकल छै। प्रदेश 2 किया विलम्ब कऽ रहल छै? एक प्रयास तऽ भेलैए, करीब 2 साल के बाद प्रयास भेल छलैए, लेकिन ओहो प्रयास विफल भऽ गेलै। लेकिन एहि बीचमे ओहन किसिमके कोनो 2.5 साल हुअ लगलै सरकारके, प्रदेश सरकार गठन भेला, लेकिन नाम आ राजधानीके विषयमे एखन फेर चर्चा हुअके चाही, लेकिन चर्चा नहि भऽ रहल छै। नया प्रस्ताव आननाइ जरूरी छै, लेकिन एहिपर कोनो प्रयास नहि भऽ रहल छै। एखन प्रदेश सभाके बात करी तऽ प्रदेश सभा सेहो अनिश्चित कालके लेल बन्द कयल गेल छै। तऽ विलम्ब किया भऽ रहल छै? प्रदेश 2 किया पछाड़ी? एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छी। तऽ अखन जुड़ल छै जसपाके नेत्री सुरीता शाह, तहिना नेपाली कांग्रेसके नेता ओम प्रकाश शर्मा। दुनू गोटेके पहिले स्वागत करै छी। आ दुनू गोटेके स्वागत छै कार्यक्रममे। नमस्कार, धन्यवाद। पहिले सुरीता जीसँ बुझऽ चाहै छी, सुरीता जी अपने के की लगैया, सब प्रदेश धमाधम नाम आ राजधानी तोकि रहल छै, प्रदेश 2 किया पाछा? प्रदेश 2 पाछा तो नहीं है, प्रयास तो करिए चुके हैं। प्रदेश 2 उद्गम स्थल है संघीयता के, प्रदेश विवेक के विरुद्ध लड़ाई के स्थल है। पहला अधिकार स्थापित करे में कहीं न कहीं ज्यादा लड़ाई करे पड़े है, लेकिन हमरा लगे इसके मुद्दा के लऽ के और अभी भी जे 4 गते चैत के जे राजधानी और प्रदेश के नाम नहीं भऽ सकलै, ओहिमे मान्य जी सब तऽ सब एकजुटे छलखिन। अभियो जते कार्यक्रम होइए अपने के प्रदेश में से मधेश परिप्रेक्ष्य के सब मान्य छथि, चाहे कोई पार्टी के, तो उनका सबके ई परिप्रेक्ष्य के बात बुझो पड़तै आ सहयोगो पड़तै। लेट होय के कारण 6 महीना में ई बात सब तय भऽ चुकती रहे, लेकिन कोविड के कारण भी अपने के लेट भेलै। प्रदेश सभा के काल्हि कार्य व्यवस्था परामर्श समिति के बैठक छलै प्रदेश सभा सुचारू करे के लेल, तऽ हम कनिए देर बैठक के बाद चलि एलियै, ताहि पूर्ण जानकारी नहि करा सकै छी। हमर विचार से नाम के लेल जे राजधानी के बात है तो एहिमे बहुत सारा वीरगंज के मान्य जी सबके स्वाभाविक उनकर आंतिक जिला, उनकर अपन घर वीरगंज है और वीरगंज औद्योगिक नगरी के रूप में स्थापित भी है, ताहि उनका सबके ई मान्यता छलै कि वीरगंज बने। लेकिन हम सब जनकपुर हरेक परिप्रेक्ष्य के हिसाब से बीच सेंट्रलाइज पड़ते, सब परिप्रेक्ष्य के हिसाब से मतलब अपने के पुरातत्व नगरी है, देश विदेश में एकरा एगो पहचान है जनकपुर की, जानकी माता के नाम पर भी, जनकपुर मंदिर जानकी मंदिर के नाम पर भी, और भी बहुत सारा कारण है कि माता सीता और राम जी के चलते भी नगरी एक जगह से दोसर देश से जुड़ल है। एहि सब कारण से और हम सब कहे छलियै जे बलू जनकपुर राजधानी होइए पड़लै। बहुत ज्यादा विभेद हयो नहीं है, जनकपुर राजधानी होय में डिबेट भी बहुत ज्यादा नहीं है, मिला जुला के ओकर एरिया क्षेत्र जे है ना कहीं कहीं विभक्त भऽ गेलै। और वीरगंज के मान्य जी के स्वाभाविक अपन मान्यता है वीरगंज के विषय में, बस यही पर खाली कनी मनी है बात जे हमरा लगे बहुत जल्दी राजधानी के बात अयतै, विधेयक के जल्दी पास भऽ जेतै। और सबसे बड़ा बात है प्रदेश के नाम, तो आई समानुपातिकता के हिसाब से भी, समावेशिता के हिसाब से भी, और 2063 साल में मधेश आंदोलन, जन विद्रोह, और अभी 2072 साल के मधेश आंदोलन, और ऐसा परिप्रेक्ष्य के प्रदेश 2 जे है नहीं भूल सके। 22 जिला हमहूँ सब बुझै छी होइके चाही, लेकिन जे हमरा अहाँके मिलल है कम से कम ओहि उद्गम स्थल के नाम नहीं भूले पड़लै। जै मुद्दा के लऽ के हम सब हरेक पार्टी वाला मधेश आंदोलन सिर्फ मधेशी पार्टी नहीं करलकै, मधेश के आम जनता जे है सेहो एहिमे स्वाभाविक रूप में, एहिमे सापेक्षिक रूप में एहिमे साथ देलकै, तबे मधेश आंदोलन अपने के सफलता आगे बढ़ले। ताहि ला पार्टी विशेष से ऊपर उठि के मधेश के नाम हमसब कहै छियै मधेश राखू, मधेश प्रदेश होइ पड़लै। एहिला होइ पड़लै कि अहाँ शहीद के भी चाहे जे भी छथिन, चाहे दुर्गे नंदन झा छथिन जे कांग्रेसी के लेल भेलखिन एना शहीद, प्रजातंत्र लाबे के लेल शहीद भेलखिन, लेकिन हुनकर परिप्रेक्ष्य मधेश छलै। जते भी अपने के हमरा सबके मधेश के जे एक से एक नेता भेलखिन, चाहे वो केंद्र से लेके महेंद्र नारायण निधि जी के भी परिप्रेक्ष्य मधेशे, मिथिला आ भोजपुरा आ मधेश, तऽ सब किछु छोड़ के हमरा विचार से अगर मधेश प्रदेश के बात करथिन तऽ आंतरिक हुनका सबके मन में है कि मध्य मधेश, मधेश ई सब हमसब मानू, लेकिन हमरा लगे जते होमवर्क होय के चाही ओहि में कमी रहे, जते होमवर्क ओम ओम जी, ओम जी, जी। अरोवा के की लग रहल बा कि की होवा होवा के चाही? प्रदेश के नाम के बात करी, प्रदेश के राजधानी के बात करी, तब प्रदेश के नाम आ राजधानी दोनों अभी बाकी बा, कैसे इस समस्या के समाधान होई? अपने हमरा से जे क्वेश्चन कैनी और सुनीता जी भी बहुत अच्छा बात कहनी कि मधेश आंदोलन के उद्गम क्षेत्र हमनी के मधेसी सेंटिमेंट से ही ई मधेश में 8 जिला में हमनी के निर्वाचन भइल बा, सब कोई मधेसी इशू में आयल बा, एमे कोनो समस्या नहीं के, सब कोई हमनी के मधेसी कार्यकर्ता है, मधेश के पहचान लेके आयल बा। लेकिन एगो समस्या कहाँ उठ गइल बा, सब चीज हमरे हिसाब लास्ट में सुनीता जी को बहुत अच्छा बात कहनी, कहीं ना कहीं सरकार या जे अगुआ लोग बा अपन कार्य करे के क्षमता में काम करे ना सकल, वैसे ई आगे ना बढ़े सकल। नाम के में जेंगे अपने लोगन कहनी कि सुनीता जी कहनी कि वीरगंज वासी लोग चाहता कि वीरगंज में राजधानी होखो, जानकी माता, जानकी माता के तो कोनो हमनी के अंतरराष्ट्रीय राष्ट्रीय सब जगह वो माता है, हमनी के भगवान है, तो उनकर कोनो स्थान वीरगंज भी नहीं लेते, सप्तरी भी नहीं ले, न ले सके। ओइसे मैले के भन्न खोजेको छु भने हाम्रो कल्चर हिन्दू हो, यहाँको म्याक्सिमम मान्छे सबै जात भाषी भाषा हो, हामी आएको छौँ। सबभन्दा पहिला राजधानी बनाउनलाई के के हुनुपर्छ एउटा त्यो तर्क छ। नाममा मेरो आफ्नो एउटा लजिक के छ भने उहाँ हामी मधेसबाट आएको, मधेसी नाम छुट्नु हुँदैन भन्ने, तर हाम्रो माग सुरुमा 22 जिल्लाको मधेस प्रदेश थियो, अहिले हामी 8 जिल्लामा सीमित छौँ। एउटा मधेसको नाम राख्न बित्तिकै के हामी 8 जिल्लाबाट सन्तुष्ट हुन्छौँ भन्ने मेरो भनाइ छ। मैले के भन्न खोजेको छु भने हामीले पनि प्रस्ताव गरेको थियो यो 8वटा जिल्ला मध्य मधेस हो, अनि हामीले प्रस्ताव पनि गरेका थियौँ मध्य मधेस यसको नाम राखौँ, अनि त्यसपछि अरू भोलि अगर नामाकरण केही भयो भने, के भन्छ नि सुदूरपश्चिम जस्तो भन्छौँ, त्यस्तै अरू कुनै नाम पूर्व मधेस भन्नुला, पश्चिम मधेस भन्नुला। तर मध्य मधेसमा पनि त आउनु भएन नि, होइन? तपाईँहरू त अब होइन, हामी मध्य मधेसमा भोट पनि राम्रो आएको हो, सबभन्दा बढी मध्य सबभन्दा भोट त मधेसमै त्यसमै भोट आएको हो, त्यसमै आएको हो। हो, मध्य तर मधेस नेपाली त्यस- कङ्ग्रेसको त औपचारिक प्रस्ताव भनेको त मध्य मधेस त होइन, मिथिला भोजपुरा हो। हो, हो, होइन, अब नेपाली कङ्ग्रेसको जानकी प्रदेश या भोजपुरा सहमतिमा गयो भने भोलि मध्य मधेस पनि आउन सक्छ। सहमतिको प्रयास कसले गर्ने? जो सत्ता पक्षमा छन् उसका मुख्यमन्त्री र उसका नेताहरूले विपक्षसँग मिलाउने हो। आजको दिनमा प्रतिपक्ष र मुख्य प्रतिपक्षसँग सहकार्य गर्ने कसले हो? उहाँले जब नामाङ्कन गर्नु पर्यो, आज जस्तो हामी 5 नम्बर प्रदेशमा जति आन्दोलन भयो सबै गर्यो, आखिरमा उहाँहरूले एउटा सहमतिमा कहीँ न कहीँ त लग्नु भयो नि, त्यो सहमतिको प्रयास उहाँले लग्ने हो। र रह्यो राजधानीको तपाईँ कुरा गर्नुभयो, राजधानी मलाई लाग्छ नाममा त्यति विवाद आउँदैन, नामको लागि हामी अथक प्रयास गरे पनि विवाद आउँदैन। राजधानीको कुरा गऱ्यो भने म अहिले पनि तपाईँलाई एउटा कुरा के भन्छु भने, मेरो कुरालाई अलु अनर्थ नलिनु, सबै नेताहरूको एउटा भित्री इच्छा के हुन्छ भने म जहाँबाट निर्वाचन क्षेत्र लड्छु मेरै एरियामा सबै चिज हुनु पर्यो, मेरै ठाउँमा राजधानी हुनु पर्यो, मेरै ठाउँमा यो हुनु पर्यो, सबै थोक हामी सङ्कुचित छौँ, हाम्रो यति दृढ सङ्कल्प छैन, हामी स्टेट लेभलको राजनीतिक नै गर्न सकेका छैनौँ। हामीलाई के छ भने जो मन्त्री बन्छ नि, अब धेरै कुरा तपाईँ सुन्नु होला, सर्लाही जिल्लाको मन्त्री छ भने सबै विकास सर्लाहीमै लग्ने, कोही अगर वीरगञ्जको छ भने वीरगञ्जमै लग्ने, त्यो होइन। मैले के भन्न खोजेँ भने अब सप्तरीबाट वीरगञ्जको मध्यभाग अगर तपाईँको नवलपुर हुन्छ भने 20 वर्षपछि राजधानी बनाउने एउटा आइडियोलोजी बनाउन, त्यो त्यहाँ एकदम चौडा रोड होस्, राम्रो होस्, त्यो मैले त्यो नवलपुर मात्रै होइन, त्यसको एउटा संयोजक टिम बनाएर 20 वर्षमा जनकपुर नै राजधानी रहोस्, यो अगर 50 किलोमिटर यता र 50 किलोमिटर उता राजधानी बन्न बित्तिकै मेरो क्षेत्र विकसित हुँदैन, वीरगञ्ज वीरगञ्ज चाहिँदैन एउटा कुरा भने वीरगञ्ज नहोस्। भनेपछि तपाईँको भनाइ अनुसार प्रदेशको ठ्याक्कै बिचमा जुन पर्छ त्यो ठाउँ चाहिँ, र तपाईँले जसरी भनिराख्नु भएको छ कि नवलपुर चाहिँ, नवलपुरलाई चाहिँ राजधानी बनाइयोस्। उपयुक्त, मैले मेरो मेरो शब्द सुन्नुहोस्, मध्य र उपयुक्त हुनु पर्यो। 50 किलोमिटर 25 किलोमिटर दायाँ बायाँ भए पनि फरक पर्दैन। मेरो भनाइ के छ, नेताहरूले सबैलाई जस्तो अन्तर्राष्ट्रिय एयरपोर्ट तपाईँको चन्द्रिकापुरमा आइरहेछ, भोलिको दिनमा राजधानी भयो भने तपाईँको अन्तर्राष्ट्रिय एयरपोर्टबाट नजदिक हुनु पर्यो। अब तपाईँको अन्तर्राष्ट्रिय एयरपोर्ट चन्द्रिकापुर भयो, तपाईँको जनकपुर 100 किलोमिटर 125 किलोमिटर भन्दा बढी टाढा पर्न जान्छ। मेरो भनाइ के छ भने सबैलाई भोलि फास्ट ट्र्याक बन्यो भने त्यसको नजदिक होस्, भोलि केन्द्र सरकारको राजधानी पुग्नलाई पनि नजदिक होस् भन्ने मेरो धारणा हो। यो सङ्कुचित विचारलाई पन्छाएर हामी आउने हो। ठिक छ, 20 वर्ष जनकपुर हुन्छ, 25 वर्ष जनकपुर हुन्छ, एउटा समिति बनाएर ल आउने दिनमा नवलपुर होस्, बर्दिवास होस्, बर्दिवास अलिक टाढा हुन्छ, नवलपुर र बागमतीको बिचमा। भनेपछि अहिले चाहिँ जनकपुरै होस्, होइन? अहिले चाहिँ जनकपुरै होस्, पछि चाहिँ सार्ने गरी चाहिँ त्यो प्रावधान ल्याउनु पर्यो भनेर तपाईँको भनाइ छ। तुरन्तै त हामी हटाउन पनि सक्दैनौँ, तुरन्तै अब मानिलिनुहोस् मैले तपाईँलाई अब नवलपुर जाउँ भन्दाखेरि होइन, यहाँ त होइन, त्यो हटाउने नहटाउने भन्दा पनि अहिले चाहिँ प्रदेशको नाम र राजधानी के तोक्ने भन्ने कुरोको बहस छ नि त, होइन? यसमा त्यो बहस त पर्ने हो, कहिले हट्ला नहट्ला त्यो आफ्नो ठाउँमा छ, होइन? जनकपुर होला नहोला त्यो पछि कुरा हो, तर चाहिँ हुनुपर्ने के हो भन्ने कुरा हो कि होइन। हुनु पर्यो। अब तपाईँलाई एउटा उदाहरण दिन्छु। जनकपुर राजधानी हुन बित्तिकै जनकपुरमा केही डेभलपमेन्टहरू देखिए, अब राजधानी भएपछि सब बजेटहरू हुन्छ, तर धेरैजना पीडित पनि भयो। कसैको घर भत्किरहेछ, कसैको बाटो चौडा भइरहेछ, कसैको के भइरहेको छ। ठिक छ, सडक चौडा होला, भोलि अरू पनि प्रब्लम आउला। म के भने भने नयाँ फेजमा नयाँ ठाउँमा अहिले पनि पर्याप्त मात्रामा तपाईँको चौडा सडक हुन सक्दैन, फेसिलिटी हुन सक्दैन। मैले के भने दुर्गामा जस्तो दिल्लीमा तपाईँको नोइडा बन्यो, तपाईँको गुडगाउँमा बन्यो, आज कति फराकिलो छ। त्यही पुरानो दिल्ली हेर्नुहोस् त, कति कन्जेस्टेड छ, मान्छे त्यहाँ बस्नै सकिरहेका छैन, त्यहाँबाट पलायन भएर गुडगाउँमा र तपाईँको नोइडा जान लागेको छ। मैले भनेको 2 नम्बर प्रदेशको राजधानी यस्तो होस् कि तपाईँको हाम्रो नेपालभरिकै 7वटा प्रदेशभन्दाको एउटा नमुना राजधानी होस् भन्ने भन्ने मेरो इच्छा छ। यो मेरो व्यक्तिगत राय हो, फेरि यो मेरो पार्टी राय होइन, मेरो पार्टी जनकपुर नै हो। सुनिताजी, अपने के की लगैया जेनाकि हुनकर जे धारणा छै कि एकटा मध्यम बिन्दुमे राजधानी बनाओल जाय, से धारणा छै ओम जी के। प्रकाश जी, मान्य जी ऐसे पहले कहलखिन जे बोलू जनकपुरे हो, लेकिन एक टाइम लिमिटेशन हो, समिति बने पड़ले जे काल्हि होके अगर एक चेंज करे के व्यवस्था हो तो चेंज करल जा सके। कि अखनी के परिस्थिति में जनकपुर सबसे सुपीरियर जगह है। सही में कंजेस्टेड अभी उनका नजर में जे एडीबी के प्रोजेक्ट जतऽ जतऽ गेले अपने के वहाँ वहाँ विस्तार भेले, तैला रोड विस्तार के प्रोसेस में घर विकास के ज्यादा जहाँ काम हुई वहाँ पर घर करे है, रोड चौड़ा होबे करे है। ई सब एगो सामान्य प्रक्रिया है विकास के। तैला ई एजेंडा राजधानी नहीं हो जनकपुर तैला नहीं हो पड़े। हाँ, स्वाभाविक है उनकर पार्टी की तरफ से भी एमे पॉजिटिव है जे उनकर जानकी जनकपुर राजधानी हो कांग्रेस पार्टी के। नहीं, वो तो पॉजिटिव के बात करबै तो सब करीब करीब पॉजिटिव छलै कि जनकपुर हुआ के चाही। नहीं, चैत गते जे चुनाव भेलै, राति राति भरि चुनाव भेलै, 3टा राजधानीके लऽ कऽ प्रस्ताव रहै, 4टा नामके लऽ कऽ प्रस्ताव रहै, लेकिन कोनो प्रस्ताव पास नहि भेलै, कोनो प्रस्ताव तऽ पास नहि भेलै। तऽ अपने सबके चुनाव भोट दऽ कऽ जनता जितौलकै नहि, इहे आशामे कि एकटा सब चीज क्लियर हो जाए, सब किछु जे संवैधानिक व्यवस्था छै ओहि अनुसार सब चीज व्यवस्थित होइत जाए। नहि, संहिताके बात कऽ रहल छी, ओ तऽ आलाप भऽ रहल छै कि संहिता लौलकै प्रदेशे 2 या कहीं मधेसी जनताके आन्दोलनके कारण तऽ संहिता एलै, लेकिन ओकरा व्यवस्थित करऽके जखन बात होइ छै तखन अहाँ सब पाछा भऽ जाइ छियै। 2.5 सालके बाद एक बेर चुनाव भेलै, ओहोमे सफलता हासिल नहि भेलै कि प्रदेशके नाम आ राजधानी की होबऽके चाही, लेकिन आबके 6 महीना सेहो बीत चुकलै। दोसर प्रदेशके बात करी तऽ धमाधम तोका रहल छै। नहि, आब रहलै बहसके बात भऽ सकै छै, लेकिन अहाँ सब बहस कऽ के एकटा निर्क्यूलमे पहुँचबै सेहो बात नहि भऽ रहल छै। चुनावमे जाइ छी तऽ ओहोमे एकटा निष्कर्ष नहि अबै छै, तऽ की कयल जाय? नहीं नहीं, अपने जे अजय जी कहलखिन स्वाभाविक है, एगो ई जे काम जते जल्दी हो जाए ओते बढ़िया है। ई सब तऽ सबसे पहिले होय के चाही, कैला कि संहिता के मन में घुसे वाला ई प्रदेश है, कैला सबसे पहिले नाम और राजधानी टका के जाय के चाही। लेकिन सबसे बड़का बात की है जे अहाँ बोलू जेना पार्टी जानकी जनकपुर अपने के राजधानी कहल के तोकलै, तो ओकर सबके दल के हिसाब से बैठक भेलै कि नहीं, ओहिमे पॉजिटिव लाइनिंग चले कि नहीं। तो हमरा लगे उनका सबके और नेकपा के वोट से भी राजधानी घोषित कर रहती रहा, वही भी अपने के 75% से भ गेलै। और जनकपुर के मानने हो, जनकपुर के वोट देवे करती रहे और महोत्तरी के मानने से, केला कि वो परिप्रेक्ष्य पूरा धनसा महोत्तरी पकड़ के राजधानी बने। और हमरा 50 किलोमीटर तो स्वाभाविक ही ओहिमे जब ये परिक्रमा क्षेत्र पकड़ा गई ओहिमे, और अपने के कमला के किनारा पकड़ाई है, तो ये पूरे अपने के पूरा फराकिलो भ गेलै राजधानी के लेल। एहि सबमे हमरा लगे कोनो खास तपाईलाई के लाग्छ विलम्ब चाहिँ किन भइरहेको छ? संघीयताको कुरा चाहिँ हामी गर्छौँ होइन, प्रदेश 2 चाहिँ संघीयताकै एउटा के भन्छ एउटा प्रतिबिम्ब हो रे होइन, प्रदेश 2 यावत कुरा चाहिँ हामी गइरहन्छौँ के। तर जतिखेर यसलाई व्यवस्थित गर्ने कुरा हुन्छ नि, कुरा आउँछ त्यतिखेर चाहिँ हामी चाहिँ पछाडि परिरहेका हुन्छौँ। अहिले पनि प्रदेश 2 मै चाहिँ सबै कुरो बाँकी छ होइन, प्रदेश 2 मै चाहिँ कर्मचारीको अभाव हुने, प्रदेश 2 मै चाहिँ यो भएन त्यो भएन होइन, हरेक समस्या चाहिँ प्रदेश 2 मै क्रिएट हुने। र जुन चाहिँ हामी आफै गर्न सक्छौँ नि, अरू माथि त आरोप लाउन मिलेन नि त यो कुरामा। प्रदेशको राजधानी र नाम के हुने भनेर सङ्घ सरकारलाई चाहिँ गाली गर्न त मिलेन यसमा होइन। यो चाहिँ कसले रोक्यो के? हामीलाई मधेसमा या हामीलाई सङ्घीय कसैले दिएको होइन, हामी लिएको हौँ। यो हामीले बुझ्नुपर्छ। हामीले हक अधिकार हामीलाई कसैले दिएको होइन, हामी लिएको हौँ, चाहे छिनेको हौँ, हामी गरेको, हामी आन्दोलन गरेर गऱ्यौँ। तर यो आन्दोलन गरिसकेपछि सुनिताजीले अहिले भन्नुभयो सबैलाई पाएक पर्ने ठाउँ अहिले जनकपुर छ। जनकपुर सबैलाई पाएक पर्ने ठाउँ छैन। आजको दिनमा 12 पर्सालाई सबैभन्दा पाएक पर्ने भनेको हाम्रो 3 नम्बर प्रदेश हो, जसको राजधानी तपाईँको हेटौडा छ। र मलाई जनकपुर आउन जति टाइम लाग्छ त्यति टाइममा त म काठमाडौँ पुगिहाल्छु, त्योभन्दा जल्दी चाँडै पुगिहाल्छु। तर त्यो होइन, मेरो जुन के भन्छ हक र अधिकार हो त्यो मधेस हो। अलिकता टाढा भए पनि मलाई आपत्ति छैन भन्ने म जनकपुर जान खोज्या हो, म मधेसी भन्न खोज्या हो, म मधेसमा जान लागेको, म मधेसी भने गर्व गर्छु भन्ने कुरा हो। तर पाएक पर्ने नजदिक पर्ने त मेरो 3 नम्बर हो। यही मैले के भन्न परेको हो भने सप्तरीदेखि लिएर वीरगञ्ज आउनसम्म उहाँहरू सबैजना आज बलियो छ। तपाईँको धनुषा महोत्तरी यिनीहरूका नेताहरू सबैजना बलियो छन्, उहाँहरूलाई पाएक परिरहेछ। तर पाएक परेको हामी संहिता के को लागि आयो भने सबैलाई हक र अधिकार पाओस्, कसैलाई पनि उ नहोस्, कसैको हक नजाओस् भन्ने मैले अहिले पनि तपाईँलाई के बिन्ती गरेँ भने एकचोटि अस्थायी राजधानी भइसक्यो भने आपत्ति छैन, जनकपुर होस्। हुनसक्छ 25 वर्षमा बाँच्दिनँ, म मरिहाल्छु, म मरे पनि एउटा उदाहरण दिन्छु। तर आउने दिनमा वीरगञ्जदेखि लिएर सप्तरीका जनताहरूलाई यस्तो होस् कि मसँग अन्याय भएन, मध्यमार्गी ठाउँ होस्, राम्रो नयाँ इन्फ्रास्ट्रक्चर होस्, राम्रो होस् भन्ने कुराको मैले यो काम गरेको। र यसमा सबैभन्दा बढी अगर कसैलाई दोषी दिन्छ भने जो सत्ता पक्षमा बसेका नेताहरूले हुन्, उहाँहरूले यसलाई समायोजन गर्न नसक्नु, सबै नेताहरूलाई मिलाउन नसक्नु। तपाईँको विचारमा चाहिँ मध्यबिन्दुमा होस् होइन राजधानी, त्यो मेरो मध्यबिन्दुमा हो र सबैको नामको विषयमा चाहिँ मध्य मधेस अझ सक्यौँ। र यो सत्ता पक्षका नेताजीहरूले हाम्रा संसदीय दलका नेता हुन्छ, हाम्रा पार्टीका नेताहरूसँग वार्ता गरेको पो एउटा सहमतिमा तपाईँ आउनु सक्नुहुन्छ। वार्तै गर्नुहुन्न, हाउसै बन्द गरिदिन्छ 5-5 महिनासम्म, कसैले बोल्दै बोल्दै घरमा बसेर तपाईँ नाम गर्न सक्नुहुन्न, घरमा बसेर राजधानी तोक्न सक्नुहुन्न। हो, घरमा बसेर राजधानी र घरमा बसेर तपाईँको नामाकरण कब हुन्छ? जब तपाईँ तानाशाही तल यो गर्नुपर्छ गर्नु चाहिँ गर्नुहुन्न, त्यो गर्न सक्नु। या तपाईँको 2/3 बहुमत भएको भए जस्तो 5 नम्बर प्रदेशमा भयो गर्न सक्नुहुन्थ्यो, व्हिप जारी गर्नु। सहमतिको विकल्प त छैन नि होइन, प्रदेश 2 को कुरा गर्ने हो। सहमति किन छैन? दुनियाँमा 101 तपाईँको समस्याको समाधान सहमतिबाट भएका छन्। अब भनौँ न प्रदेश 2 मा त 2/3 मत कसैको छैन होइन पनि। हजुर, अब यस्तो अवस्थामा त भनौँ न, अब जसरी चाहिँ प्रदेश 5 मा चाहिँ नामाकरण भयो नि र प्रदेशको राजधानी तोकियो, त्यो अवस्था त प्रदेश 2 मा छैन। अब पेलेरै जाने या भनौँ मतकै आधारमा जाने अवस्था त छैन होइन। भनेपछि अब प्रदेश 2 मा चाहिँ के गर्ने? यसरी नै भोट हाल्ने र पछि गएर चाहिँ केही निष्कर्ष नआउने गरी चाहिँ अगाडि बढ्ने कि केही निचोडमा पहिले पुग्ने? सहमतिमा जाने। मैले अघि पनि के भने 2 नम्बर प्रदेशमा 2/3 बहुमत कसैको छैन, सहमतिमा जाने हुन सक्छ। एउटा कुरामा तपाईँलाई भने हुन सक्छ जनकपुर नहोला एकछिनको लागि, वीरगञ्ज नहोला, कुनै यस्तो ठाउँ सबैलाई पाएक पर्ने त हुन सक्छ नि, त्यो हुन सक्छ। राजधानीको नाम मधेस नहोला, मध्य मधेस होला, जानकी प्रदेश होला, एउटा नाम नभनेको त्यो एउटा सहमतिको बिन्दु सबैलाई गयो भने सबैले आफ्नो तर्क दिन्छ, बस्नुपर्छ। त्यो बस्यो भने मलाई लाग्दैन कि नेपाली कङ्ग्रेस पनि 2 नम्बर प्रदेशमा मधेसको ही आन्दोलन गरेर मधेसकै कुरा उठाएर मधेसवादीकै मधेसीहरूकै हक अधिकारको लडेर त आएका हुन्, मधेसी विरोधी त आएका होइन नि। उहाँहरूले मधेस सेन्टिमेन्ट बुझ्नु भएको छ। यो त छैन कि ए हामी नामाकरणको कारण मधेसी सेन्टिमेन्ट बुझेको छैन, मधेसी सेन्टिमेन्ट बुझा। हामी पनि आज वीरगञ्जमा मधेसी हक अधिकारका कुरा गर्छौँ जुन हामीलाई पाएको छैन। तर यसको लागि टेबल टक गर्नुपर्छ, बस्नुपर्छ, गहन छानबिन गर्नुपर्छ, अनि मात्र हुन्छ। तपाईँ हाउस बन्द गरेर सहमति नगरेर कुरा नगरेर कहिले यो यो टेन्डर अब खतम हुन लागिसक्यो हामीलाई। सुनीताजी, प्रस्ताव कहिया एतै? आब तऽ फेर प्रस्ताव आनऽ पड़लै नै, अब फेर नया किसिम हाउस खुले की प्रक्रिया में जा रहल है। प्रस्ताव अपने के जल्दी एतै, जल्दी काम करे पड़लै। दोसर बात ई कि अपने के बात होता खनी हमर बात अधूरो रह गेलै। ओम प्रकाश जी के मान्य जी के कुछ बात के राजधानी के सहमति तो चारों तरफ से हुई है, चाहे वो सरकार पक्ष हो चाहे विपक्ष हो। ये हमरा सबके एहि प्रदेश के बात है। प्रदेश नंबर 2 के नामाकरण, प्रदेश 2 के राजधानी, ई सब मान्य के जिम्मेवारी है जे एकरा के ना हम सब सहमति में जाके एक बुंदा पर पहुंच के एकर नाम दू, एकर राजधानी तो ई हमरा सबके जिम्मेवारी है। पहला सरकार पक्ष बिल लावे है, लेकिन काज बहान एहिमे पक्ष विपक्ष न कह के एक जगह वोटिंग हुई है। तो वोटिंग राइट्स अहाँ के अपना पास है, तो स्वाभाविक है के तरफ से अहाँ के वोटिंग तऽ एकर भऽ गेलै ने। वोटिंग में तऽ सहमति जुटै तऽ कोनो संभावने नहि देखल जा रहल छै ने। स्वाभाविक सहमति तहिया नहि जुटलै, तऽ नहि जुटे नहीं तो ओहिके बाद प्रयास किया नहीं भऽ रहल छै कि सहमति जुटा के आगा बढ़? ओकर बाद तऽ अपने के चैत 4 गति के बाद अपने अवस्था देखबे करलियै, कोविड के कारण भी अपने सबके बजट खाली पास भेलै। ओकर बाद नीति र कार्यक्रम में भी प्रदेश आ राजधानी तो अपने के की लगे अगर हाउस आब से शुरू होइ छै, जाहि हिसाब से अखन परामर्श चलि रहल छै दल सब बीच कि हाउस जल्दी शुरू करी, अगर हाउस शुरू होइ छै तऽ अपने के लगैया कि आप प्रस्ताव फेर नया किसिम से नया सिरा से एहि विषय में प्रदेश के राम आ राजधानी के विषय में प्रदेश सरकार या प्रदेश सभा के बात करी, प्रदेश सभा अगाडि बढ़तै से अपने के लगैया? हमरा लगैया कि एहिमे बढ़तै अगाडि। एजेंडा की रहतै? अपने सब जे अखन परामर्श चला रहल छी हाउस शुरू करे के लेल, तऽ अपने सबके एजेंडा की छै? आब जे प्रदेश सभा अगर शुरू होइ छै तऽ ओकर एजेंडा की छै? बहुत सारा विधेयक भी लटकल है, वो सब पास करे के बिल सब पास करना। मतलब प्राथमिकता में नाम आ राजधानी नहीं छै एखनो? प्राथमिकता में नामाकरण, हाँ, नहीं, नामी के कारण काल्हि जे बैठक भेलै, नाम राजधानी प्राथमिकता में नहीं छै एखनो प्रदेश सरकार के? नहीं, नहीं, अब अभी के एजेंडा नाम में प्राथमिकता प्रदेश सरकार के नाम और राजधानी होइए पड़लै। अपने सबके मैडम, अपने ई कहि देल जाय, अखन जे दल सब बीच जे परामर्श चलि रहल छै ने, एहिमे जेनाकि ओहे हम कहलियै कि अगर प्रदेश सभा सुचारू होइ छै आब, तऽ प्रदेश के नामाकरण आ राजधानी के विषय में परामर्श चलतै, प्रस्ताव सब पेश होतै, तऽ तेहन कोनो बात अखन तक नहि उठलै हँ। जेना अपने कहलियै कि विधेयक नहीं, नहीं, अभी तऽ शुरू करे के बात, करे के बाद ई एजेंडा सब अपने के प्राथमिकता में भऽ गेलै, तऽ स्वाभाविक है प्रदेश नंबर 2 जे एगो नमूना बने के है, ओकरा तऽ देखाबे पड़तै कि ओ अपना हिसाब से केना सहमति करके एकरा लऽ के अगाडि बढ़तै। सबसे बड़का बात ई है कि हमरो अहाँके बुझे पड़तै, हमर माननीय जी सबके भी पार्टी से उठ के बात की है कि सरकार पक्ष और विपक्ष दोनों के एहि एजेंडा पर बैठे पड़तै। सहमति करेला संसदीय दल के नेता के हिसाब से सिर्फ और प्रमुख नेता के हिसाब से जो चाहते हैं जे पार्टी अगाडि बढ़ि जाओ ओहि सहमति में, या राजधानी के नाम और प्रदेश के राजधानी के नाम, जेना राजधानी कतऽ तोकाइके चाही से आ प्रदेश के नाम के एजेंडा जे है कहीं ना कहीं एक दोसर से अपने के गिव एंड टेक पॉलिसी भी करे पड़तै। नहीं अहाँ करबै, अहाँ के भी ओकर मान्यता माने पड़त और अहाँ के ओकरा मान्यता। और मुद्दा कोई बहुत बाहर के चीज नहीं, हमरा अहाँ के घर के चीज है, ताहि ला मानहो पड़लै। दोसर बात ओम प्रकाश जी, तपाईँलाई के लाग्छ? तपाईँलाई के लाग्छ अब प्रदेश सभा सुचारू भयो भने यो विषयले प्रवेश पाउँछ कि पाउँदैन? अब मैले भने नि उहाँहरूले अहिलेसम्म सहमति भएको गरेर परामर्श जानुहुन्छ। छलफलहरू भएको चाहिँ के चाहिँ छ अहिलेसम्म? मलाई लाग्दैन उहाँले अब पास गर्ने लिएर होइन, जानुहुन्छ। अनि यसलाई चाहिँ थाती राख्ने हो। अहिलेसम्म कुनै परामर्श भएको छैन। अब अहिले उहाँहरूले ल्याउनु भयो भने मलाई लाग्छ यो त्यो जुन पहिला जस्तै भयो त्यस्तै गरेर आउँछ। यसको लागि तपाईँले अथक प्रयास गर्नुपर्छ। यो सानोतिनो प्रयासले 2 नम्बर प्रदेशमा तपाईँको नामाङ्कन र राजधानी हुन सक्दैन, नत्र भने त्यही पहिला जस्तै सबैले आफ्नो ठाउँको डफली बनाउँछ। वीरगञ्ज 12 पर्साका मान्छेहरूले वीरगञ्ज राजधानी भन्लान्, तपाईँको महोत्तरीतिरका मान्छेहरूले जनकपुर भन्लान्, केही मान्छेले तपाईँको नवलपुर भन्न सक्छन्। अनि नामाङ्कनमा त्यही जानकी प्रदेश र मध्य मधेस पनि आउला, अरू पनि आउला। भनेपछि हरेस खाइसक्नुभयो होइन? हरेस खाइसक्नुभयो। होइन, हरेस खाएको छैन, हरेस खाएको छैन। अब के हाम्रो भन्नु कार्यकाल भने? सकिन्छ, अब अर्को कार्यकालमा जो आउँछ तिनीहरूले गर्ला, हामी चाहिँ किन विवादमा पर्ने? खाएको छैन, म हरेस खाएको छैन। तर प्रयास गर्ने भनेको जो जिम्मेवार पदमा छन् उनीहरूले प्रयास गर्ने हो, हामीहरूले सघाउने हो। तर सबैको इन्ट्रेस्ट जोडोस्, सबै मान्यको इन्ट्रेस्ट जुडोस्, सबै पार्टीको इन्ट्रेस्ट जुडेर निर्णय होस् भन्न खोजेको। सुनीताजी, अपने के की लगे अगर आब जे प्रस्ताव अबै छै तऽ जेनाकि जाहि हिसाबसँ पहिले नामके लेल 4टा प्रस्ताव आयल रहै, राजधानीके लेल 3टा प्रस्ताव आयल रहै, तऽ आब प्रस्तावमे किछु फेर बदल हेतै? मतलब जाहि हिसाबसँ नामके जँ बात करी तऽ कांग्रेस रहै मिथिला भोजपुरा कहने, नेकपा कहने रहै जानकी, ताहिके बाद जसपा अखिनका कही समाजवादी आ तहियाके राजपा मधेश कहने रहै, आओर किछु सांसद सब रहै मध्य मधेश कहने, तऽ एहन किसिमके प्रस्ताव रहै नाम पर। तहिना राजधानीके विषयमे बृहत वीरगंज रहै, ताहिके बाद वीरगंज रहै, ताहिके बाद जनकपुर रहै, 3टा प्रस्ताव रहै। तऽ अपनेके की लगैए जाहि हिसाबसँ वोटिंग भेलै, लेकिन वोटिंग भेलाके बावजूद नाम आ राजधानी नहि तोकेलै, तऽ कतहु ने कतहु प्रस्ताव जाहि हिसाबसँ आयल छलै ओ किछु आब चेंज भऽ कऽ एतै, या कहीं नाममे जाहि हिसाबसँ रखल गेल छलै ओ किछु परिवर्तन भऽ कऽ आबऽके सम्भावना सेहो छै? हमरा की लगे राजधानी वाला बात में अपने बहुत ज्यादा प्रस्ताव हेरफेर नहीं होते। प्रदेश के नाम मधेश तो होइए पड़ले और मधेश के विषय में मध्य मधेश अपने ई कहि रहल छी पहिलका जे एजेंडा छलै या जे प्रस्ताव छलै ओ प्रस्ताव यथावत एखनो रहतै, ओ परिवर्तन नहीं हेतै। यथावत हम राजधानी के विषय में अपने के कहलिए यथावत रह, तो के जे प्रस्ताव है मधेश के विषय में जी, मध्य मधेश और मधेश के विषय में अगर सहमति के तरफ अगर कहीं पर वातावरण बनते तो हो सके कि एजेंडा में एगो सहमति के वातावरण बने ओहि हिसाब से। लेकिन सबसे मतलब मधेश हो या मध्य मधेश, मध्य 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 मधेश भऽ सकै छै से अपने कहि रहल छी? अगर से हमर सबके एगो सहमति के विषय में अगर बात होती तो कहीं ना कहीं की तऽ कांग्रेस जोड़े की तऽ नेकपा जोड़े सहमति जुटाबी पड़तै, दोसर उपायो नहि छै। 72 सीट चाही, 72टा मत चाही, लेकिन 72 मत पहुँचाबऽ के लेल दोसर एकटा जोड़े तऽ सहमति जुटाबी पड़तै। अगर मध्य मधेश से बात मिल जाइ छै तऽ ई एकटा सहमति के बिंदु भऽ सकै छै अपने कहि रहल छी। हाँ, संबोधन है मधेश के भी संबोधन होते और साथी के जे एजेंडा है वो भी संबोधन होते। ओमपारेज्यू, तपाईँलाई के लाग्छ? तपाईँलाई के लाग्छ यो विषयमा? हैन, मैले अघि पनि तपाईँलाई भनेकै हो कि मधेस भनेको हामी ठिक छ, मध्य हामी मधेसको मधेसी चर्चा हौँ। तपाईँले अघि गर्नुभएको थियो होइन? मध्य मधेसमा चाहिँ मैले किन भनेको एक्चुअलमा यो हामी मध्य मधेसमै छौँ, उत्तरी मधेस पूर्वी मधेस चाहे भनौँ न, भोलि आफ्नो रूपन्देही मधेस हो कि होइन, हाम्रो यता तपाईँको 1 नम्बर प्रदेशको विराटनगर जुन हामी मानिरहेको छौँ जहाँ राजधानी नै छ त्यो मधेस हो कि होइन, त्यो पनि मधेस हो, तर सङ्घीय संरचनामा उहाँ 1 नम्बरमा पर्नुभयो, यता 5 नम्बरमा पर्न गयो। त्यही भएर नामाङ्कन ठिक छ उहाँहरूले लुम्बिनी गर्नुभयो या त आफ्नो गर्नुभएको छ, तर मधेसको जहाँ हामी अहिले पनि मधेसी इस्युजलाई जिन्दा राख्ने हो भने, मधेसका कुराहरूलाई जिन्दा राख्नु भने समग्र मधेस भनेको हाम्रो 8वटा जिल्ला होइन, यो हाम्रो मध्य मधेस नै हो। यसमा सहमतिमा जानुपर्छ या गर्नुपर्छ। यो अगुवाहरू जुन हुन्छ त्यो, यो फेरि मेरो व्यक्तिगत धारणा हो, मेरो पार्टीको धारणा होइन। मेरो पार्टीको धारणा के हुन सक्छ त्यो अगुवा नेताहरूले सल्लाह मधेसमा चाहिँ सहमति जुड्दैन भन्नुहुन्छ, मधेस चाहिँ त्यसमा समर्थन जनाउनुहुन्न तपाईँहरू कुनै पनि हालतमा? होइन, हामी जनाउनु भन्दा पनि अब म त्यो निर्णायक ठाउँमा छैन, म मध्य मधेसकै हो, म मधेसी उसमा छैन, म मधेस प्रदेशमा मेरो आफ्नो लजिक छ, यो सम्पूर्ण मधेस होइन भनेर। तर दलका नेताहरूले हाम्रा अगुवा नेताहरूसँग सल्लाह गर्नुभयो भने त्यो नहुन सक्ने आजको दिनमा कुनै पनि चिज छैन। तर त्यसका लागि तपाईँले प्रयास गर्नुपर्ने, अगुवाहरू जुन हुनुहुन्छ, जुन सत्ता पक्षका अगुवाहरू हुनुहुन्छ, उहाँले प्रयास गर्नु, कतिको प्रयास गर्नुपर्छ तपाईँलाई पनि थाहा छ, मलाई पनि थाहा छ, यसको लागि प्रयास। तर अब हामीसँग धेरै समय छैन। अबको अगर 6 महिना सालभर गयो भने यो उसमा हामी ल्याउन सक्दैन, फेरि अर्को टेन्युरले नै गर्ला। त्यही त, अब के रहेछ के तपाईँहरूको चाहिँ तपाईँहरू चाहिँ हार मानेको त्यस्तो अवस्था छैन भन्नुहुन्छ कि जसरी चाहिँ विलम्ब भइरहेको छ नि त, आधा कार्यकाल त हो, विलम्ब त धेरै भइसक्यो, विलम्ब त धेरै भयो। तर अरूको जिल्लाहरू अरू प्रदेशले पनि गरिराखेको छ। मैले के भने भने एकदम सिरियस टपिक लिएर अरूले त गरि नै सक्यो नि, प्रदेश 1 र प्रदेश 2 त हो नि बाँकी, गरे हो, 1 र 2 मात्र बाँकी हो। हजुर सुनिताजी, जखन सहमति के जे बात होइ छै जे प्रदेश 2 में प्रदेश सरकार कोनो निर्णय करै छै, प्रदेश सभा कोनो निर्णय करै छै, तखन दल सब बीच में पक्ष विपक्ष नहीं देखल जाइ छै। तखन की होइ छै, सत्ता पक्ष के रहै या प्रतिपक्ष के रहै, सहमति जुड़ि जाइ छै। जखन लाभ के बात होइ छै, जखन कोनो चीज भेट रहै छै, भेटै छै सांसद सबके, नहि चाहे छोट छिन लैपटॉप के बात हुए या और कोनो योजना के बात हुए, तखन सब दल मिल जाइ छै, सब घेटाजोड़ी कऽ लै छै, सहमति जुड़ि जाइ छै। जखन एहि प्रदेशके निकास देबऽके बात होइ छै, जखन एकरा व्यवस्थित करऽके बात होइ छै, तखन जाकऽ सबगोटे अड़ानमे रहि जाइ छै। चुनाव होइ छै लेकिन एकर रिजल्ट नहि आबै छै, सब अपन अपन अड़ानमे रहि जाइ छै। एना किया? अपने के बात से पूरा सहमत छी। हम वएह बात शुरू से कर रहल छलियै, हम पहिलहो कहलियै, इएह बात कहै छलियै जे सब विजिट होइ पर कि अहाँ एहि मधेश पर, एहि मधेश के, ई प्रदेश नंबर 2 के जे मधेश है, एहि भूभाग के मान्य छी कि नहीं छी, एकर प्रति अहाँ के जिम्मेवारी है कि नहीं है। नहीं तो प्रदेश 5 के तरह जै दिन से अहाँ के चुनाव भेल तऽ नेकपा पार्टी के केंद्र से ऑर्डर अयलै जे अहाँ के ई वोटिंग विपक्ष में करे के है, तो वोटिंग विपक्ष में कर ली। कांग्रेस पार्टी के महामहिम साहब फोन करलक जे अपने के नहीं करे के पड़त, बोलू मध्य प्रदेश के पक्ष में या सहमति के तरफ अहाँ के नहीं जाए के है तो नहीं गेली। तो अहाँ के राजधानियों के एजेंडा में अहाँ सब अपना जे जे मध्य से वोटिंग करे। लेकिन ऐसे पहले एगो वातावरण सहमति के सरकार पक्ष के बात अगर करै छी और विपक्ष करै छी, तो एगो सहमति के आंतरिक वातावरण बनल छै कि हमरा सबके ई दुनू एजेंडा कहीं ना कहीं एक दोसर के सहमति कऽ के पास करे के, जाहि एजेंडा पर पास। लेकिन ठीक है, अहाँ वएह कहि रहल छी ने, जखन लाभ के बात होइ छै ने, कोनो चीज लाभ के जखन बात होइ छै तऽ तखन सब गोटे मिल जाइ छियै ने, सब गोटे मिल जाइ छियै। लेकिन हमहूँ तऽ वएह बात कह रहलियै जे ई आराम तऽ अहाँके लै पड़लक ने, तऽ ई परिप्रेक्ष्य तऽ अहाँके, अहाँके केंद्र के नेता आके अहाँके प्रदेश के वोट नहीं दिया देले। अहाँ जे जनता के प्रतिनिधित्व कऽ के एलियै, जे मुद्दा के अंतर्गत अहाँके प्रदेश सरकार, प्रदेश प्रदेश के सब कुछ इम्हर में मान्यता है, केकरा जीवित रखे के जिम्मेवारी भी अहाँके है। तै जिम्मेवारी में अहाँ कहाँ चुकी? दल अपना जगह है, लेकिन प्रदेश के राजधानी और प्रदेश के नामकरण में दल की भूमिका स्वाभाविक है, प्लस छलै, लेकिन एक दिन में अहाँ के प्लस के वातावरण माइनस भऽ गेल। ठीक है, अहाँ के जे अपना बात पे जेना बजट पास करे के दुनिया है, सब कुछ है, और मुझे मानता है अहाँ के बात नहीं जाइए, ये हमर अभियो ई मान्यता है कि एहि चीज के लेल हमरा सब मान्य कि रिजिड होके केना सहमति होते ताहि के हिसाब से अगाडि जाय पड़तै। दल गैर सब ऊपर उठि कऽ निर्णय जिम्मेवार करबै। अपनो, हाँ। जी। दल से ऊपर ओमजी, अहाँ नहीं तपाईँलाई के उठबै, लाग्छ? तो संविधान नहीं बनते रहे ना, संविधान बनैले तो दल से ऊपर उठ के हम सब लड़ाई करते रह गेलियै, तब वो दल के हिसाब से अहाँ संविधान बना देलियै। ई I एजेंडा जे है, ई दल के ऊपर उठ के अहाँ नहीं मानबै तऽ ई एजेंडा जेना प्रदेश नंबर 2 के जते नाम छलक, ओहि नाम में कमी हेतै तऽ सिर्फ ओकर पक्ष सरकार नहीं होतै, ओकर पक्ष विपक्ष होतै, जे भी दल एहि प्रदेश में है उ सब बदनाम होतै। हजुर। सब नजर में जनता ओम प्रकाश जी, नजर में। तपाईँलाई के लाग्छ? हामी अन्त्यतिर पनि आइसकेका छौँ, तपाईँलाई के लाग्छ? मैले जसरी सुनिताजीसँग उहाँसँग कुरा गरेँ कि लाभको कुरा हुँदाखेरि जस्तै सत्ता पक्षले, सरकारले भनौँ, सरकारले कुनै निर्णय गर्दाखेरि या प्रदेश सभाले कुनै निर्णय गर्दाखेरि र जसबाट चाहिँ लाभ होस् के, सांसदहरूलाई लाभ होस्, त्यतिखेर चाहिँ सबैजना मिलिहाल्ने के, त्यहाँ कुनै पक्ष विपक्ष चाहिँ नहुने। र जतिखेर चाहिँ राजधानी र नामको विषयमा सत्ता पक्षले एउटा कुरा प्रस्ताव गर्दाखेरि विपक्षले चाहिँ हामी मान्दै नमान्ने के, त्यो बेला चाहिँ मान्दै नमान्ने, उसले पनि नमान्ने, तपाईँहरूले पनि नमान्ने, त्यस्तो चाहिँ किन नि? म तपाईँकै कुराबाट म त उ गर्न खोजिराखेको थिएँ, तपाईँले नै बोल्नुभयो, तपाईँले एकदम ठिक बोल्नुभयो। लाभको पदको लागि र लाभ लिने दिने क्रममा सरकारले सबैलाई मिलाइहाल्नुहुन्छ, चाहे त्यो 86 करोड रुपियाँ होस्, सरकारले पनि मिलाइहाल्छ अनि विपक्षी पनि मिलिहाल्छ नि। त्यही त मैले भनेको, कसरी दोहोरो मिलाउनु कुरा हो नि, दोहोरो हो के। हजुर, त्यही त मैले के भनेको तपाईँलाई, चाहे त्यो 86 करोड रुपियाँ होस्, चाहे त्यो ल्यापटपको कुरा होस्, या त्यो तपाईँको नीति तथा कार्यक्रम पास गर्नुपर्ने कुरा हो, उहाँले मिलाउनुहुन्छ। त्यो गुण त सत्तापक्ष जानेकै छ। यो नामाङ्कन र तपाईँको राजधानीको नाममा उहाँले नमिलाउन सक्नुको कारण के हो भने उहाँले मिलाउन नखोज्नु भएको होला, केही न केही होला। सत्ता, मैले अघि पनि तपाईँलाई हरेकचोटि बिन्ती गरेको छु, भनेको छु, सत्तामा भएका नेताहरूले अथक प्रयास गर्नुपर्छ। उहाँले गर्नु भएन होला, तब न मिलेन, त मिलिहाल्थ्यो। त्यसले प्रयास गरेन भनेर भन्नुहुन्छ तपाईँहरू। मानिलिनु जनकपुर नभएको भए कसैले अब जस्तो एमालेको सत्ता पक्षले प्रयास गर्नु भनेको विपक्षीको कुरा मान्नु भने त हो नि, होइन र? त्यो अब त्यो नबसिकन हुँदैन। मलाई लाग्छ यसमा पर्याप्त होमवर्क भएको छैन, पर्याप्त यसलाई टाइम दिएको छैन, त्यसलाई जति सिरियस लिएर जानुपर्ने त्यति यसमा कार्य भएको छैन। यो कार्य अब भयो भने अन्त्य अन्त्यतिर छ। हुन तपाईँले सक्छ। के लाग्छ, तपाईँलाई के लाग्छ अबको प्रदेश सभाको बैठकमा यो एजेन्डा प्रवेश गर्छ गर्दैन? त्यसको लागि तपाईँ हुन्छ होइन, के? गर्नुपर्छ, यसलाई गर्नुपर्छ, गराउनुपर्छ, यसमा प्रयास गर्नुपर्छ। अब प्रयास गर्दा गर्दा भएन भने त्यो अर्को कुरा हो, तर यसलाई एजेन्डा समावेश गराएर यसमा प्रयास गर्नुपर्छ र यसलाई निर्णायक रूपमा पनि लिएर जानुपर्छ। यो हाम्रो 107 जनाको जिम्मेवारी हुन्छ। चैत अगर 4 हाम्रो गतेको कोही जस्तो नाटक चाहिँ नहोस्, होइन? चैत 4 गते जुन नाटक एकदम, भयो एकदम, नि, एकदम, त्यस्तो चाहिँ एकदम, नहोस्। खालि हजुर। नाटकको लागि मात्र प्रस्ताव नल्याउनु होस्। पिताजी, अपने के की लगे? जी। हमर तो अभी आप जे आश्वस्त प्रदेश मान सभा रहा है। बैसते की सबसे अपने के- पहले जी। ये ई है, ई बिल आगे आवे पड़ले, एहि विषय में छलफल भी पूर्ण रूपेण होई पड़ले। हम प्रकाश जी के बात से सहमत छी सिर्फ, लेकिन हमरो सबके जिम्मेवारी है कि एहि छलफल में हमहूँ सब भाग लू, केना एहि सहमति के वातावरण बनते, केना हम सब सहमत होके प्रदेश के राजधानी और प्रदेश के नाम तोकब आ सब कोई मिल के एकरा घोषित करब, से उपाय करे पड़ले। और बिल आवे से बिल त जे है, जे प्रस्ताव ऐते से त अयबे करते, प्रस्ताव लाभ हो पड़ले, समय भी आ चुकल है, लेकिन प्रस्ताव आवे के साथ साथ जे सहमति के वातावरण है वो सब दल के जे है, मेन मेन का मेन मेन लीडर खाली नहीं, मेन लीडर के साथ ही ओकर पीछे के लीडर है, जेकर जे विरोध पक्ष सब जे ओकर पक्ष सब है, पक्ष विपक्ष ओकरा अपनो दल में ओकरा सबके ल के चले पड़ले और छलफल करे पड़ले। ई बात एकदम सही है कि ई छलफल के एजेंडा है, एकरा छलफल में ल जाए पड़ले, छलफल क के सहमति में लाबे पड़ले। देखल गेलै कि वोटिंग से समस्या ई रिजिड हो गए। जेना बोलू, चार दिन पहिले एलै। सहमति मुख्य एकटा विकल्प कही त सहमति छै, पहिले सहमति केनाइ आवश्यक छै। एला वोटिंग त एकटा नाटक आबे भऽ गेल छै। जी। सबसे बड़का बात है कि सरकार के भी एहिमे रिजिड होय पड़ले कि केना हम वातावरण बनाए, वातावरण बना के आ तब एहि बिल के लाबे पड़ले। बिना वातावरण बनैले खाली प्रस्ताव आवे से नहीं होते, प्रस्ताव पर छलफल नहीं, एक अपने रूप से सत्ता पूर्ण पक्ष के छियै ने, सत्ता पक्ष के छियै त अपने से प्रयास करबै से अपने कहि रहल छी कि एहि बेर सहमति जुटे। स्वाभाविक है हमरा हिसाब अपने से। सबके कार्यकाल हम में, समझ अपने के सबके जी। कार्यकाल में प्रदेश दू के ओना त विलम्ब भऽ गेलै, लेकिन आब हेतै से अपने कहि रहल छी। जी, बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटे के। एकदम होई पड़तै। धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि सुनीता शाह, जनता समाजवादी पार्टी के नेत्री तथा प्रदेश नंबर 2 के सांसद, तहिना ओम प्रकाश शर्मा नेपाली कांग्रेस के सांसद प्रदेश नंबर 2 के। आइ हुनका सबसँ बातचीत करै छलियै जे जब प्रदेश नंबर 2 के बात करी तऽ संहिता के जन्मदाता कहल जाइ छै, बहुत किसिम के बात सब कहल जाइ छै, लेकिन नाम आ राजधानी के विषय के बात करी तऽ ओते प्राथमिकता में नहि पड़ै छै। जखन वोटिंग होइ छै, एक बेर प्रयास तऽ भेलै छै 4 गते, लेकिन प्रयास भेलै, लेकिन एकटा ओ नाटक मंचन जकाँ भऽ गेलै। कोनो भी ने राजधानी में ने तऽ नाम के विषय में बहुमत या कहीं 2/3 मत 72 मत आबऽ पड़लै प्रदेश नंबर 2 में, से आबऽ नहि सकलै, ताहि दुआरे ओ प्रस्ताव सब प्रस्ताव विफल भऽ गेलै तहिया। लेकिन आब नया प्रस्ताव आनऽके कोनो चर्चा नहि भऽ रहल छै, विधेयक पारित कराबऽके चर्चा भऽ रहल छै, लेकिन नया प्रस्तावके आनऽके कोनो चर्चा नहि भऽ रहल छै। तऽ हुनका सबके आश्वासन रहलै कि एकर लेल प्रयास भऽ रहल छै कि एहि बेर केनाहितो कऽ ई नाम आ राजधानीके प्रस्ताव आनल जाय। आशा करी जल्दिए प्रदेश नंबर 2 के नाम आ राजधानी तोका जेतै। बेस तऽ नमस्कार।